गई आब एलैया सामा चकेबा। लोक कहै छलैया सामा चकेबा के जे जोतला खेत रे बैसिहा हे आ शाम चको शाम चको अइहा हे। लेकिन गई दैया गई एहिमे ग्रीन रूम में हमरा सबके जोतले खेत में बैठल छियौ दीदी गई गई ताहिमे नहि नहि टाटा धिया पुता हुरकै है गुरैक गेली या 2 बाजी। सबसँ पहिले पूजा समिति से आग्रह जे हमर सबके ग्रीन रूम के सुरक्षित कयल जाओ। काते कात जे धिया पुता सब परेशान कर रहल छै। आब केना छियै भैंसुर सब गई दैया गो भैया सब हाय करै छी जमे गोरा के। हाँ आ बौआ सब सब गोरा के जाओ तो सबके हाय काकी के तरफ से। गे दीदी गे जते दी आदमी सब आयल छै कह गे कोनो चीज के कमी बुझाइ हो हमरा ने नहीं है ना। वही दुआरे कहै है जे कतबो कोनो चीज के कमी नहीं रहतौ तैयो जे नसीब कपार लोग के रही है सेहे भोगऽ पड़ै। दीदी देखी हम सब जे है से कॉमेडी वीडियो बनाबै छियै, ये भी आई म्यूजिक पर इसी का इंटरटेनमेंट पर लडुआ कॉमेडी अनमोल मैथिली लगायत बहुते रास एहन कॉमेडी चैनल सब है जाहिमे तो कॉमेडी देखै छी। एगो बात कहै जाइ छियै सच्चा दिल पर हाथ राखि कऽ दीदी सब कॉमेडी ने किछु ने किछु मैसेज देने छियै, तो सब मैसेज देखै छी हरेक कॉमेडी में। जैसा कि हमर दीदी बहिन किछु सीखै किछु बुझै गई हम सब कतौसँ गढ़ै नहि छियै बात विचार। गाँवे गाँवे कहैए घर घर देखा ये के लेखा। जाहि गाँवमे गेली कोनो एहन कांड देखली ओही पर कॉमेडी बना देली जे दोसर गाँवमे एहन कांड नहि होय। तहिना एगो अरुण विजया ऑफिशियल यूट्यूब चैनल है जाहि पर पारिवारिक सामाजिक व्यवहारिक सांस्कृतिक रंग बिरंग के गीत नाद ओहि पर रिलीज करै छी। जाहि वाला में झिझिया गीत पर तो सब सुनने हैं अभी, गांव गांव में झिझिया कर रही है देखने हैं अभी। वही वाला में रहिए एकबाजी गीत निकालने कौन जे लोक नान टा के धिया पुता कैला पोसै है जे बुढ़ारी के सहारा बनत नहीं। आ वो धिया पुता के बियाह भ जाइ है तऽ कनिया लैया के दिल्ली खटऽ लगै है मुंबई खटऽ लगै है। आ यदि मतारि मरऽ बेर में कहतै बौआ रौ रौ बौआ देखऽ के मन करैया तऽ बाप बेटा कथी कहतै माय गई कनिके दिन रुकि जो ढौआ के जरूरी हो तो पड़ोसिया से लऽ ले, लेकिन हमरा बौआ के एग्जाम चलै है दिल्ली मुंबई पढ़ैत रहै है बच्चा सब। तऽ बुढ़ारी के सहारा कोन काज के आ मरि जे जेबही तऽ बेटा सोचतै जे हमर माय के की नीक लगै छलैया। तऽ देखने होबही बुढ़िया सब मरैत होतै तऽ हाथ में समतोला धऽ कऽ सुतल रहैया कि नहि रहै है। बुढ़बा सब मरै छलैया तऽ कहै छलै कथी जे बाबू के खैनी बड़ चिकन लगै है तऽ एगो पुड़िया सिरहना में धऽ दै छलैया। नहीं वह पर गीत रहिए निकालने उजरा मिठैया सुनने छी ना तो सर जखन का हाथ उठबै जाय जो ना देखियौ जमिया दाई माई सुनने छथिन उजरा मिठैया गीत। हाँ तऽ आब कहै छी अहाँ सब यहिना बैठल रहू जम्मे चीज सुनाबै भोर तक बुझलियै। लेकिन अहूसँ पहिले हमर अहाँके संस्कार संस्कार है कथी गोदना के। गोदना गीत सुनने छियै ना। कहै है बूढ़ पुरान जे कारी देह में गहना गोर देह में गोदना बड़े झकाझक लगैत रहै। नहीं गे दीदी गे नाक ने सोना के ढेला पेन्हबे कि नहीं तऽ मरऽ जे लगबे तऽ माथो दुखेतौ तऽ पुतहुआ सोना चीर कऽ निकालि लेतौ। लेकिन गोदना एहन चीज है जे अर्थियो पर जेबे तऽ गट्टा झकाझक करिते जतौ श्मशान तक। ताहि दुआरे गोदना गोदैलासँ देह शुद्ध होइ है। तऽ यदि गोदना वाली आबे गाँवमे तऽ अहाँ सब एके गो बात कहबै। हाँ कथी कहबै बुझल है ना। हे गे गोद देना गोदना नटिनिया लिख देना पिया बाके नाम। गोद देना गोदाना नतिनिया, लिख देना पिया के नाम। आ गोदाना जे गोदा देना तिनिया, दा देबो झुमा का इनाम। गोदाना जे गोदा देना तिनिया, दा देबो झुमा का इनाम। कान के यदि झुमको लऽ कऽ यदि गोदना गोदि दै तऽ बुझी बड़का संपत्ति हाथ में भऽ गेलै। हाँ सुनने वो अभी रील्स सबमे बहुते वायरल भेल रहै गीत के एगो अंतरा रहै। गोदना वाली सब हमरा अहाँके गाछी बिरछी में सिरकी तानि कऽ रहै है। ओकरा कुछो कमैनी खटैनी नहि, एकेगो हाथे के हुनर रहै है, जे हुनर से गुजर करै है। तऽ गोदना वाली हम ही रहियो, बुझलही वीडियो ने। तऽ हम कथी कहलियै, हे गे सिरकी के महला में रहै छी गे सोनारी, हथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। सिरकी के महला में रहै छी गे सोनारी, हथावा के हुनारा से करै छी हम गुजारी। कोई दे बउए हाना के गोदाना लो भाइये जात साइया तोहार। कोई दे बउए हाना के गोदाना लो भाइये जात साइया तोहार। आ गोदाना जे गोदा देना तिनिया, दा देबो पायल इनाम। गोदाना जे गोदा देना तिनिया, दा देबो पायल इनाम। सुनना छी ना? हाँ जमाना चेंज भेलै, आदमी चेंज नहीं भेलै या दीदी, बुझल हौ ना? हरेक घर में सास रहतो पुरनका जमाना के सोच, एक एक का ढौआ राख वाला, आ पुतोह रहतो उड़नी ढौआ खोद खोद के उड़ावा वाला। वीडियो जे देखता तो कहते जे ऐश्वर्या राय कोन कान ने का पेन्हने है, ओहने कान में का कहते सही के हमरा आनि दे। बुझलही? पहिले जमाना रहै छलैया जे चूड़ी वाली आबै छलैया तऽ बूढ़ पुरान बजा कऽ लेलक आ बेटी पुतोह के पेन्हेलक। आब आब तऽ जै कलर के साड़ी पेन्हतौ तही कलर के चूड़ी ला साई के तऽ खखोरि कऽ खा जतौ। कही सबके सैलरी बढ़ि गेलै, लेकिन गाँव में विकास कैला नहि होइ है, घर में विकास कैला नहि होइ है। वही चलते फरमाइश पूरा करिते करिते जखने पहिले चूड़ी अबै छलैया तऽ कहै छलै कथी, आ चूड़ी किनो सजना, चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनो सजना, मिथिला के मनिहारी हो, मिथिला के मनिहारी चूड़ी बेचा आयल छै। चूड़ी किनो सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनो सजना। देखियौ आ हरेक गाँव में कहबी है जे बेचा बिकना वाला रहतो तो अपन सामान के बड़ाई करतो। तऽ चूड़ी वाली अबै छलैया तऽ कहै छलैया, हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई। घर घर सा बाहुरिया निकले, घर घर सा बाहुरिया निकले, चूड़ी पहिर घर जाई। हमर चूड़ी चमकदार गे चले बेसले, हमर चूड़ी लहकदार गे चले बेसले। बड़ाई करे छलै जे लहकदार है, जे मन होइ हो से लऽ ले। बुझले? पहिले के हमर अहाँके संस्कृति छलैया जन्म से मरण तक के गीत, हरेक व्यवहार के गीत। जेना गोदना वाली गोदना गोदैत काल में गीत गबै छलैया कैला जे जकरा सुइया भोकबै तकरा सुइया के दर्द नहीं होतै, गीत पर ध्यान रहतै। तहिना बेटी पुतोह छोट नाप के चूड़ी पेन्है छलैया तऽ हाथ दुखाय, तऽ पहिर पेन्हाबा वाला गीत गेला, ना रे ना गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया, बलमुआ वो कर निहारे ना, ना रे ना गोरकी के हाथ में चम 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 के चूड़िया, बलमुआ वो कर निहारे ना। हाथा बाजे पकड़ो गोरकी पहिया मोरो, खाना खाना बजतौ चूड़िया रे ना। सुनी पिया वारी छाए तौ जीवन भैरा रहतौ सदावारे। गई दैया गए गए हमरा दियादनी के मारि देलकै देखी गए my गए या कैला हल्ला करै छियै या रे वाली।